जय मिथिला। स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। अष्टमी पाबि गेल छै, अर्थात आइ जन्माष्टमी छी आओर प्रभुके जन्म, भगवान श्री कृष्णके जन्म जे छै से भऽ चुकल छै। आओर एहिठुमका एखन हमसब मौभेटमे छी आओर मौभेटमे हमरा पाछू अहाँके ओहिना देखाइत हैत जे पाछू जे ई द्वार जे सजल छै से दरअसल आइ माखन चोरके जे जन्म भेलैए ताहिके उत्सव परमे जे छै से एहिठमा ई पूरा दिव्य दरबार जे छै से सजल छै। हमसब अन्दर चलब, अन्दरसँ सेहो अहाँ सबके दर्शन करेबाक प्रयास करब। लेकिन जे एहिठमका लगभग हमरा जखन जहाँ तक हमरा सबके जानकारी भेटल हन, पछिला लगभग जे छै से 50-55 सालसँ एहिठमा जन्माष्टमीके त्यौहार मनायल जाइ छै। चलै छी अन्दर, पंडीजी जे छथि हुनका संग हमसब बातचीत करबाक प्रयास करब। लेकिन हम सहभागीके कहबनि जे एक बेर पूरा मन्दिरके दृश्य अहाँके सहभागी एक बेर मन्दिरके पूरा दृश्य ऊपरसँ नीचा तक देखाबै जे कई प्रकारके जे छै से ई मन्दिरके सजायल गेल छै। आओर सजायल जे छै से एतेक दिव्य लागि रहल छै, चूँकि भगवानके दरबार छै तऽ दिव्य लगबे करतै। आओर ताहिमे खास कऽ आइ प्रभुके जन्म भेलनि यऽ। हालाँकि प्रभु तऽ अजन्मा छथि, ई सिर्फ आओर सिर्फ लीला करैके लेल जे छै से धरती परमे जन्म अवतार लेने छथिन। ओहि अवतारके जन्मके एकटा प्रारूप देल गेल छै। प्रभु तऽ अजन्मा छथिन, सब गोटाके जानै छियै। आओर अन्दर चलै छी आओर प्रभुके जे जन्म भेलनि आओर तकरा बाद जे अन्दरके की दृश्य बनै छै से अपने सब गोटाके देखेबाक प्रयास करब जे ई सुन्दर सन ई दरबार जे सजल छै से मनमोहक दृश्य एहिठमका लागि रहल जे दिव्य लागि रहल छै से अहाँ सबके लगातार हमसब जे छै से देखेबाक प्रयास करब। आओर अन्दर चलै छी आओर अन्दरमे जे प्रभुके प्रतिमा बनल छै एते ओके अपने सब गोटाके जे छै से दर्शन कराबै छी। आओर सङ्गे सङ्ग जे एहिठमा एहि मन्दिरके की इतिहास छै ओहि इतिहासके बारेमे अपने सब गोटाके छै सेहो लगातार हमसब बतेबाक प्रयास करब। आओर चलै छी प्रभुके दर्शन लेल। हमरा सबके बीच एहि गामक श्री रमन कुमार झा छथि, हिनका संग हमसब बातचीत करबाक प्रयास करब आओर मन्दिरके जे इतिहास छै तकरा बारेमे जानबाक प्रयास करब। सबसँ पहिने तऽ जागू मैथिलमे बहुत बहुत स्वागत अइ अहाँके। अपनेके बहुत बहुत स्वागत समितिके तरफसँ। ई मन्दिरके स्थापना कहिया भेल छलै हन, कोन? मन्दिरक स्थापना 137 वर्ष पूर्व भेल छलै। जे ई जुगन झा छलाह पूर्वज, तऽ वएह जे छै से एकर शुरुआत केने छथि। पहिने तऽ अपने हाथेसँ मूर्ति बनबै छलखिन, उर्वीधर झा नामक व्यक्ति छलखिन, तऽ ओ अपना हाथसँ मूर्ति बनबै छलखिन। धीरे धीरे किछु दिन तक हाथेसँ क्रमशः चलैत रहलै। तकरा बाद जे छै से जँ जँ विकासक क्रममे बढ़ैत गेलै, लोक डेवलप करैत गेलै, तऽ ओ ओहि हिसाबसँ जे छै से कुम्भकारके फेर आनल गेलै आ कुम्भकार जे छै से अपना एकरा मूर्तिके निर्माण करऽ लगला। आर्थिक बजटके तंगी रहै छलै, मुदा तथापि जोश बस उत्साह बहुत बेसी छलनि लोक सबमे, तऽ बड़ा उत्साहित भऽ कऽ ई मेला होइ छलै। आ जहाँ तक एहि मन्दिरक प्रश्न अछि, भगवानके जे एहिठाम आस्था छनि, लोकके जे आस्था छै से खास कऽ कऽ बहुत रास एकर कहानी छै, जाहिमे एतेक बयान तऽ नहि कऽ सकब, चूँकि ओतेक समय अहूँ नहि देब आ हमहूँ नहि दऽ पायब। तऽ एहिमे एहि मन्दिरक जे प्रभाव छै, स्थानक जे प्रभाव छै, से जे केओ आइ तक जे कोनो कामना कऽ कऽ एहिठाम अयलाह ओ निश्चित रूपसँ पूर्ति भेलनि। हमरा एकटा ज्वलंत उदाहरण अछि। 7 10 12 वर्ष पहिने, 10 वर्ष पहिने एकटा हमरा समितिके मेम्बर जिनका गलत ढङ्गसँ कोनो काण्डमे फँसा देलकनि, हमसब भगवान लग करबद्ध प्रार्थना केलियनि जे ओ बड़ी भऽ कऽ आबथि, कुशक क्लेप हुनका नहि भेलनि, ओ अयलाह। तकरा बाद एहिठाम डरे केओ शपथ खाइ लए नहि एता। एहि चीजके बहुत हमसब चर्चा सुनलियै, चूँकि हमसब विभिन्न गाँवमे जखन जाइ छी तऽ खास कऽ ग्राउंड रिपोर्टिंगके लेल हमसब विशेष जाइ छी, तऽ जन्माष्टमीके लऽ कऽ एहि गाँवके लऽ कऽ आदमी सबके मोनमे एकटा चीज छनि जे अगर केओ गलती केने रहै छै, कहै छथिन जे चर्चा होइ छै जे मानि लिअ मौभेटमे चलू आओर कृष्ण जीके मन्दिरमे शपथ खा कऽ हमरा कहू, तऽ ओ आदमी शपथ नहि खाइ छथिन। एकर की कहानी छै? एकर कहानी छै, अहाँ पहिने एहि स्थानक प्रभाव सुनि लिअ। अहाँ जन्माष्टमी आइ छै 6 तारीख, एहिसँ 10 दिन पूर्व जँ एहि चारू कातक गाममे अहाँ घुमबै तऽ लील टिनोपाल देखबै धोतीमे दैत। पुछबै जे की आयो, की बात छियै यौ, आइ बड़ा चमकाबै छी अपना कपड़ा लत्ताके। तऽ नहि, मऊघाटमे जन्माष्टमी देखै लए जेबै, एहन कोनो दरवाजा नहि भेटत जाहिपर 5टा पाहुन नहि भेटता अहाँके। तऽ एहि जगहके नाम से छै आ प्रभाव शपथ खाइसँ एहि दुआरे डर होइ छै जे जे केओ शपथ खेलखिन आ नीचाँ उतरलखिन हुनका पनिशमेंट एतहि भेट गेलनि सजा। ओहि डर एहि दरबारसँ नीचाँ उतरैते देरी हुनका भेट नीचाँ उतरि जायब तऽ अहाँके ओ यदि गलत शपथ अहाँ खा लेने छी तऽ किछु ने किछु ओकर दुष्परिणाम अहाँके भोगऽ पड़त। ई ज्वलंत उदाहरण हमसब कएटा देखने छियै। आओर जे केओ शपथ खाय लए आबै छथि आ गलती केने रहै छथि तऽ हुनका हमसब मना करै छियनि जे शपथ नहि खाउ। एहि मन्दिरक प्रभाव बहुत बेसी छै। अहाँ शपथ खायब, दुष्परिणाम हैत, तहन अहाँ कहबै जे मऊघाट गेल छलहुँ, एना भऽ गेल। गाड़ीसँ जे केओ अबै छथि या मोटरसाइकिलसँ अबै छथि हुनकर पैर ओतहि लड़खड़ा लगै छनि, डरे। ई स्थिति, ई प्रभाव एहि मन्दिरक छै। आ प्रभुके एहन कृपा छनि जे हमरा सबके आर्थिक जे साधन चाही से कतहु जाय नहि पड़ै। देश विदेश सब ठामसँ एहिठाम अबै छै आ चाँदीके ढेर लागि जाइ छै बाँसुरीके। काल्हि अहाँ देखबै, काल्हि पूजा हेतनि भगवानक, आइ जन्मोत्सव मनायल जाइ छनि, काल्हि पूजा हेतनि। पूजा दिन अहाँ 2 घंटा भीड़के कंट्रोल करल नहि हैत, से स्थिति रहै छै मन्दिरके। आ कतेक चाँदीके बाँसुरी चढ़ै छनि, सोन चढ़ै छनि, पाइ रुपैआ चढ़ै छनि। लोकके आस्था कहलहुँ ने, जे केओ मनोकामना केलखिन हुनकर कामना पूर्ति भेलनि। आब जेना एकटा भक्तके मनोकामना पूर्ति भेलनि हँ, ओ 55 किलो मधुर काल्हि चढ़ेथिन लड्डू, 55 किलो लड्डू काल्हि चढ़तनि भगवानके। आ तऽ ओतबे नहि, ओ कहलखिन जे 55 किलोसँ यदि नहि हुए तऽ 25-50 किलो आओर लगतै तऽ नहि कोनो बात छै। एहन एहन साधक अबै छथिन एहिठाम। एतेक हिनकर प्रशस्ति छनि एहि गाँवमे, एहि गाँवमे कि 10 कोसमे। बहुत जगह हमसब जखन जाइ छी तऽ ओहिठमा हमरा सबके ई जानकारी भेटैए जे जेना कोनो पहिने जेना एहिठमा पहिले मन्दिर नहि हेतै तऽ कोनो आदमीके स्वप्न दे भगवान दै छलखिन, या जे स्वप्न दै छलखिन जे एहि जगह परमे मन्दिर बनायल जाय तऽ गाँवके या एहिठामका आदमीके कल्याण हेतै। तऽ की एहूठमा एहि प्रकारके कोनो मान्यता छै? एहिठाम भगवान स्वप्न नहि देलखिन, एहिठाम भगवान हरेक कार्यकर्ताके प्रेरणा देलखिन आ ओकरा अर्थसँ मजबूत केलखिन आ ओकरा मोनक भाव जे छै से बदलि देलखिन जे हमर स्थान तू सब बना। तऽ पहिल एहि कमिटीके जे वर्क छनि, जे एखन 13-14 वर्षसँ ई कमिटी चलि रहल अछि, 17 वर्षसँ ई कमिटी अछि, नव कमिटी जे छै पुरखा सब जे करै छलखिन तकरा बाद, तऽ ई 17 वर्षमे से अहाँके राम जानकी मन्दिर सब शुरू भेलै बनब। राम जानकी मन्दिर परिसर जखन अहाँ जायब आ देखबै मोन अहाँके गदगद भऽ जायत। ओहो जगह बहुत बढ़िआँ, ओहिठाम परशुराम बाबा महादेव छथि आ बजरङ्गबलीके मन्दिर छनि, आ राम जानकी तऽ छथिन। तकरा बाद दोसर स्टेपमे मऊघाटके श्राद्ध स्थली अहाँ देखबै तऽ बहुत ठाम एहन महल मकान नहि छनि लोकके रहै लए, तेहन सुन्दर श्राद्ध स्थली यऽ हमरा सबके, जकरा हमसब बेर बेगरतामे श्राद्ध स्थली गेलहुँ आ पूजा कार्यक्रममे ओ हमर सबहक कार्यालय रहैए, विधिवत सारा व्यवस्था ओतऽ छै। तकरा बाद अहाँके भैरव मन्दिर बनलै, संसारनाथ मन्दिरमे योगदान देल गेलै। एहि तरहें ई कमिटी जे छै से सबठाम हाँ धीरे धीरे आगू बढ़बैत गेला। आ भगवानक मन्दिर तऽ देखते छियनि केहन भव्य छनि। बिल्कुल बिल्कुल। चलू एखन हमसब जे छै से एहिठमा एहि मन्दिरक बारेमे सङ्ग सङ्ग चचाजी जे छै से एहि गामक बारेमे सेहो बहुत किछु कहला। जतेक दर्शक देख रहल छी हुनका सबसँ आग्रह जे अहाँके मोनमे एहि मन्दिरक प्रति की अइ कमेंटमे अवश्य बताबी। आओर सङ्ग सङ्ग एकटा छोट छिन निवेदन करब जे जे गोटे यूट्यूबके माध्यमसँ देखै छी ओ चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ आओर वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ लिअ आओर जे गोटे फेसबुकके माध्यमसँ देखै छी ओ पेजके लाइक कऽ लिअ। बाँकी हमसब लगातार विभिन्न जगह जे अपना मिथिलाञ्चलके जतेक भी ठाम लगभग जन्माष्टमी मनायल जाइ छै, हालाँकि सब जगह तऽ तक नहि पहुँच पेबै, लेकिन जहाँ तक हेतै ओहिठमासँ पहुँच कऽ अहाँ सब गोटाके ओहिठुमका की केना व्यवस्था छै, कई प्रकारके भव्यता ओहिठामका छै, सबटा चीज देखेबाक प्रयास करब। तऽ एहिके सङ्ग आब आज्ञा लै छी। जय मिथिला, जय हिन्द, जय श्री कृष्ण, जय श्री राधे।